कहलियौ कि जे बियाहमे हम जाइ छियै काल्हि खुना बियाह पञ्चमीके बियाह छै आ रिसर्चमे विवाह छै तोरा कहलियौ जाय लए तऽ तू जा नहि रहल छी तऽ जाइ छियौ बुझलही आ तोरा लए खेनाइ पिनाइ बना देलियै हन तऽ तू खा लिहेँ आओर आराम करिहेँ आओर हम 2 दिनके बाद एबौ ठीक छै ने हँ हँ जो ने बियाहमे जो खूब नीकसँ अपन रहिहेँ हे आ ई नकली फकली एक ढाकी लऽ लेला हन तोरा सबके कोन देखै छियौ एक छिटा जे गहना देने छियौ से किया रखने छही आँय लोक परोजनमे देखै छी गाँव घरमे कतेक लोक गहना गुड़िया पहिरैए ओढ़ैए आ तू सब सबटाके रखने छेँ आ परोजनमे सबटा उनका झुनका ई सबटा खरीद खरीद कऽ ई हारके सेट तऽ ई फल्लाँ सोनावला जते छौ ओ सबटा की करबिही परोजनमे लोक पहिरै छै हँ तऽ ओ सब लऽ कऽ जो ओ सब पहिरिहेँ देखियौ तऽ ई सबटा सैंत लेलकै हन सबटा उनका झुनका सब आँय आ गहना जे छै से एतेक एक छिट्टा बना कऽ देने छियै से ई सब परोजनमे नहि पहिरै जाइ छै ई कोन देखै छियै एगो परदेशमे सबटा कहै छै ई साड़ी परका सेट छी तऽ ई कथी दिनका सेट छी ई ओहिमे 5-5 हजार 8-8 हजार फूकि दै छै आँय आ सोनाके एक ढाकी बना कऽ देने छियै हन बेटीके आ सबटाके वएह राखि देने छै ओ नहि लऽ कऽ जेतै तोरा हम कहै छियौ जतबे कहै छियौ ततबे कर सबटा गहना निकालि कऽ पहिरतऽ आँय परोजनमे नहि पहिरबे तऽ कहिया पहिरबे देखियौ बुढ़ियाके ए तू एक ढाकी गहना हमरा देने छी लेकिन एहि परोजन सबमे लोक सोना पहिर कऽ नहि जाइ छै बड्ड एखन चोरी चकारी सब शादियो हॉल सबमे होइत रहै छै कते न्यूज सबमे नहि देखै छी आँय ताहि दुआरे सोना देखबैके चीज नहि छै लोकके जे हम सभटा एक ढाकी लऽ जाकऽ ओतऽ सोना सभटा हम पहिरऽ लगियै सोना सब लोक परोजनमे नहि पहिरै छै लोक परोजनके देखतै कि अपन गहना गुड़िया ओरिएतै ताहि दुआरे सभटा इएह हार सब सुन्दर लगै छै आओर आइ काल्हिके समयमे सब इएह पहिरै छै किए तऽ विवाह हॉल सबमे देखै छियै बड्ड चोरी होइ छै तऽ तोरा सबके टाइममे ने गाँव घरमे सब पहिरै छै सब अपन रहै छै लेकिन आब परदेशमे शादी हॉलो सबमे बहुत गहना गुड़ियाके चोरी होइ छै ताहि दुआरे कनि समझदारिएसँ लोक तेँ ई सबटा हारके सेट ओना सुन्दरो लागै छै इएह फैशन छियै आओर सोना कनि कमे पहिरी वएह बढ़िआँ छै बियाह दानमे किए तऽ ओतेक ध्यान लोकके रहै नहि छै परोजनमे सब व्यस्त रहै छै ने तऽ चोरीके बहुत डर होइ छै बुझलही ताहि दुआरे ताहि दुआरे तोरा जे होइ छौ जे गहना नहि पहिरैए से तऽ चिन्ता नहि कर ठीक छै तू खाली ठीकसँ रहिहेँ आओर हमसब विवाह जे छै से खतम हेतै आओर सीधा चलि अयबौ की